सब हमरा रही हवा पता लगैत हाल वकीलो थबत है तऽ दिमागे पागल है। कतऽ जाते माय? जाइ छी कनी काम से। ताम थदाय छे ई दुफलिया में तोहल तोन ताम हो दे। कोन काम ही नहीं है से तोरे सब बात कहि दियो रे। हमर काम तऽ हम जानै छी कि ने कखन जेबै आ कखन अयबै से। अच्छा ले ले हम तेला तू तहबो थुन न माय। कथी? बाबू तथी तहल तो वा। हाँ। दे आलू वाला खेत में आवे ला दी दे ऊपर में आलू ते ऊपर में पोला देती तथी देते थे तहल तो बदा देला मताइल ते। आ कैला तोहर बाप अकेले कले तो हार टूट जातो बाप के। दे एक दू बोधा न दस बीस बोधा लगते ओइ में पोला। हाँ तो अखन हम दोसर काम में जाइ छी बाद में ओ काम होते बुझला कि ने। दे तोरा तते मल देन थियौ दाइ। आई रे भदवा छे कि मतलब मास में जमल रहे जखने घर से निकले छी तहने एकर बाप आ तहने तू छे पट्ट दबा टोक दे। कोन शुभ काम से जाइ छी कि अशुभ काम से जाइ छी बीच में टोके के कोन याद था। दो गए दो तैला हम भदवा बनबो तोला बीच में दो देता मन होतो तो दो उलान माल हिय। रे उड़ान वाला घर वाली तोहर कुछो कहने छलो ला दिए लागी। दा दे तोहने छले दे बहका ले ले आ सामान क्यों नहीं पूर्ति कर छी जाहिन बजेने छलो जा घर में हो। देखी माई तू हमर तते ध्यान लथे थे। हां जा जा तले आधा घंटा लेट हमरा करा देल की सब मिल क। माई दे जल्दी अभी। अरे जो ना दिमाग खराब करै छै बाबा कहू अपना तपस्या में नहीं रह ढुक गेल। दा एगो तीत बिथैले देलिए माई दे अइले बा इते राते धतकार ने भादल दाई है बुझाइया कुछ गड़बड़ है। हमरा दाली धर दे एतला हमरा बाबू होते पता नहीं लगती की तल है नहीं तल है एतला आय हम पता तल थी ई कत दाई है। छोरा सब के चक्कर में कोन शॉर्टकट रास्ता आवे पड़ल जे जंगले झाड़ जाय तो डर लगी हबो। और ये बात सब अबै छलिए बीचे में टूक दै छले कते सन्नाटा बुझाइ है। के मांगे बाबा ते पूजा पर बैठ गेल हमर सब काम चौपट भ गेलै। कते सोच समझ के अयलियै आइ जेना तेना बाबा से हम तंत्र विद्या सीखे लेबै। ये कोढ़ियबा कोढ़िनिया धोछिनिया सबके चलते हमर सब काम चौपट भ गेलै। लेकिन हम चौपट नहीं हुआ देबै हमहूँ छी जिद्दा है। जब तक बाबा पूजा पर बैठल रहतै तब तक ओकरा पजरा से हम उठबे नहीं करबै। जखने उठतै तखने अपन सब बात हम कहि देबै। छियै तत तेल देले अभी तो हमर माय अत्ते न दलियल गा हमला ई देले तत बुझाइयो ये लता देना गाली बोलल आज तो हमला माय के पथा नहीं छोड़बै ई दंगले दंगले तत दाइयो हैं ई तो तितले लोपा। ओम नमः शिवाय विष्णु जय महादेव सुते। ओम नमः शिवाय विष्णु जय महादेव सुते। ओम नमः शिवाय जय महाकाल जय त्रिकाल। शमशान घाट के मर्दो अभी तक तू कत छे जल्दी से हमरा स्मरण दे। जय महाकाल जय महाकाल। ओम नमः शिवाय चामुंडा चामुंडा। जय मां कलकत्ते वाले मेरा वचन जान खाले। ओम चामुंडा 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 जल्दी मुझे शरण दे शमशान घाट के मुर्दो। बम ओम जय महाकाल जय त्रिकाल आ ओम। माय गे माय, अखन तक लो बाबा बेंग लेखा छड़पिते है, कखन हमर काम होतै? कनी देर आरो पेरा तक छियै। हर स्वर लोक के देवता, हे पताल लोक के देवता, हे पृथ्वी लोक के देवता, ई तांत्रिक तोरा सबके आह्वान कर रहलो, दर्शन दा, दर्शन दा। ओम क्रीम श्रीम क्राम स्वाहा। ओम चामुंडा चामुंडा चामुंडा। गे माय गे, कते जोरसँ भोंकरै है सढ़िया लेखा, कानके जाली फाटि गेल बुझाइए, कनि कमे सुनाइए। ओम नमः शिवाय। वाह, संपूर्ण देवी देवता के हमरा तरफ से प्रणाम हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम। हम छी। बच्चिया। गोर लगै छियै बाबा। खुश रहो बच्चिया। बच्चा, अगर तोरा हमरा से डर लगै छौ त एहिठाम से चलि जाओ और हमरा आप दर्शन नहीं दिहे, न तो बहुत क्रोध में हम आबि जेबौ तो तहस नहस कर देबौ तोरा आ तोरा घर परिवार के। हे बच्चा, तू काने छै कैला? हम बाबा, तू ने हमर दुख बुझै जा। चारू बगल से हार कम तोरा लायल चलियो, लेकिन तू तो अपना शरण में से बिलगाबै जा। एते दुख तो हमर सब तीनों ने रह देने, तते बड़का दुख तू दै जा। हे बचिया, तोहर हरेक दुख बुझबो, लेकिन तू गलत रास्ता पर छे, गलत विचार हो, ओहि दुआरे हम तोरा कोनो सहयोग नहीं कर सकै छियौ। चल जो तू एहिठाम से, चल जो। हो बाबा, तो हमरो बात तो बुझा। काल तक ला आयल रहियो गलत इरादा से, लेकिन आई हम आयल छियो सही इरादा से। हमरा घर में हमर पुतहु ह, एगो बेटा ह, एगो सौतीन है जे मरि गेलै। ओ रात के भूत बन के हमरा डराबैया। हमर पुतहु रहिया छुरा लगा गर्दन पर बैठल, आ हमर घर वाला कुत्ता बन के रही जीव बाहर करैत रात के। वही सबके सुरक्षा करे के लागी अपने आप के, ताहि दुआरे तोरा लायल छियो कि ई विद्या मंत्र सब सीख बाबा, हमरा सिखा दा। हे बचिया, तोरा पर एते बड़का अत्याचार भऽ रहल हौ और तू हमरा ई बात सब नहीं कहले। स्त्री के लेल तऽ हम ओनाहितो बहुत सहयोग करै छियै और तोरा नहीं सहयोग करबौ, जैसे तोरा भलाई होतौ ओहि के लागी हम तऽ जान निछावर कर दै छियै। तू निश्चिंत रह, तोरा जरूर हम भलाई करबौ। हो बाबा, हो बाबा, तू तो धन्य छा। हम नहीं पूछी चली जे तू हमर काम क देबा। हे बाबा, तू हमरा जल्दी से तंत्र मंत्र सिखा दा आ तकर बाद हम अपने आप के निश्चिंत राख लेबै। एकदम निश्चिंत रहबे, ने तोरा भूत डरातौ ने तोहर घर वाला कुत्ता जका जे निकालतौ, सब कुछ से तोरा सुरक्षा भेटतौ। हो बाबा, एगो बात पूछिए बाबा? हाँ बोल। ओहि के लागी हमरा कथी करऽ पड़तै? ओहि के लागी? हाँ? देख हमरा हाथ में कथी है। फूल। फूल। एकटा बात बच्चा, ई फूल ले और तो अपना देवी देवता के सुमर, तोरा ई फूल सुरक्षा कवच जका तोरा सुरक्षा करतौ, बुझले कि नहीं? और एकर गलती दुरुपयोग तू कभी भी नहीं करिहे। बाबा, गलत दुरुपयोग नहीं बुझलियो। गलत दुरुपयोग ई कह चाहलियो कि ई फूल के ल के तू कोनो मनुष्य पर अगर गलत विचार करबही तो उ गलत दुरुपयोग भेलै, गलत शक्ति के प्रयोग भेलै। अगर तो अपन सुरक्षा करे चाहे छी, जेना तोरा डरावे वाला भय चाहे कोनो चीज एहन बुझतौ, तो ओहिठाम ई फूल के प्रयोग करिहे, तखन तोहर पूरा सुरक्षा हेतौ, बुझले कि नहीं? होतै बाबा। ले ए बचिया, ई फूल तू धर और जे सब कहली तोरा से सब याद रखिए। हाँ बाबा, सब बात याद रखबी हम। आ एक बात और बचिया। बाप बाप, हमर माय तो भूत दने बैठल है। अपना बाबू ते तय तेरे तो पतिएबे ने तले तेले आ माय ती तल पला दले। की बात बाबा? तोरा ई कह चाहे छियौ, एकटा मंत्र हरदम तोरा जप पड़तौ, जे मंत्र घरों के सदस्य ने सुनऽ के चाही, अपन घरों वाला ने सुनऽ के चाही, तै हिसाब से जप पड़तौ। होते बाबा, तू दा हम ओने करबै। एम्हर ला कान। या देखी देखिए ससुरा के ओना के काम अढ़ा के गेल रे। दीपावली के समय भ गेलै, ई सब सर सफाई कर दही तो ओहने छोड़ देने। बहु लगल जे फुर्सत होती तब ना ससुरा के। बहुए में जेना फेविकॉल लागल सटल ना, तोरा जका बहु नहीं गांव में केकरो। देखो तो देखो तो सार हम अपने आप सब काम करू। ई तो मौगी ना रही घर में, ना छौरा कुछो करिए ना ओकर परिवार कुछो करिए। ले बैठले बैठले सुतले सुतले दिन जतो। रे बाप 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 कथी भेलै रे? बाप my तो भूत ला बैठल। साहब जे हमर होय छै सेहे बजै छै, भूत ला आदमी बके बैसती रे। बाप तू हमला तैला मार लेता, हम थातो तहते बाप अपना आँख तो देख लियो। My भूत ला बैठल आ भूत पुले तलित बात अपना में। हम तो दान बता तो भद लियो। ए खून कर देबो ससुरा, हम खून कर देबो। ओइ दिन मारलू से बिसर गेली, जे हमर जी से मारम एक चमट रे कत भूत भ जाल बचा के बचे तू भूत ला बैठल रे। ए तोरा अब हमला रहता विश्वास नहीं। ना विश्वास विश्वास नहीं है ना, अब भूत तत्ता है ना। तल तल तू अभी हमरा देने हम, लेकिन वही थामने में नहीं देबो, तोरा थामने में दाय पड़ता। ससुरा यही बेर जे कहीं झूठ निकल तो सीधे बत्ती जका चीर देबो। हां तू हमरा बत्ती दिका फाड़ दिया, तू ताई दिया मार दिया। तल बेटी तोरा दुखियारी जान का हम ई विद्या देलीवा, तू ई विद्या के दुरुपयोग नहीं करिए, बुझले कि नहीं? अगर जे तू दुरुपयोग कैले तो हमार गुरु हमरा नहीं माफ करते और हम तोरा नहीं माफ करबो। ई बात दिमाग में बैठा ले। चिंता तू नहीं कर बाबा, हम कभियो गलत काम नहीं करबो। ई लकै मंत्र तंत्र के लकै। अब तू आज्ञा दा जाय छी घरे। हां आज्ञा दै छियौ, लेकिन हमार बात हमेशा ध्यान रखिए। होते बाबा, बुझले कि नहीं? देखा बाबू, देखा देखा के पपिया ही गई के हमर बेटा तो सही बात रहल कहत गई के भूत के भूत बैठल तू कथि कर छे? हां ये हमर सुनू ना। कथि के कथि? ये ई बाबा बड़ जानी सुनी है, बहुते बड़का तांत्रिक बाबा है। ए ई तांत्रिक बाबा बड़ जानी है, सब चीज जानी है। एना कह कहि त हम कखन झाड़ा फिरबै, हम कहिया मरबै, कहि त तू कहिया मरबे, जन बता तू, बता तू तांत्रिक। ये जी हम मन में से बजै छी, जी तू मन में जे से नीचा करू ना। हम कैला आयल छी से आके मालूम है? कैला के कथि लगे छी तू? धन दे तू ये केते बड़का दुख में छी जे हमें जानी छी। बाप रे बाप, तोरा त बाबा सिर भ गेलौ। चुप ले। ये हम सतवा बेटा के लका जिंदगी हमर बीत जाता है। हम उहे अइलिए बाबा के कह जे हमरा ये ना ना आब समस्या जे ओइ के हल गे उ सत बूढ़ में बेटा लेबे, बूढ़ में चुप दे तो ये तांत्रिक फांत्रिक दे तू बूढ़ में बेटा। बाबू कथि ताली था ये कुछ न रही। अहाँ बेसी हमरा पूजा पाठ में। बाबा तू कथि सिखा देलो एकरा? हां कुछ नहीं। ओ बाबा अते देता कैला लखल था हमर बेटा ठीके मत कहै छौ। हां ठीके त कहै छै हमर बाबा। अभी हम भस्म कर देबो बचिया, बोली के हो क्यों नहीं कादा भस्म। ले बाबा हम अदर बेटा थी गोर लगे छौ बाबा। हो एकर घर वाला छी हम, घर वाला छी तू एकर त ई जतबे कह छौ ओतबे बुझ, नहीं त हमरा क्रोध में बाबा भस्म कर देबो। माफी बाबा सॉरी, I am sorry. Sorry बढ़िया से कहि ना माफी। सॉरी सॉरी बाबा कान कान पकड़ के सॉरी कह छौ बाबा। माफ कर दा, माफ कर दा। तो अपना घर वाला के ल जो, नहीं तो हमार भूत प्रेत सब उखड़ गेलौ। ठीक है बाबा, प्रणाम। शांत रह, एकरा त तू चल घरे, तू चल घरे। जाओ जाओ बाबा। हमर माय तथी त ले आयल छला तोरा ल। My कथी करायल छल त बाव कथी करायल छल, जे करायल छल ना घर में पूछिए। देवी देवता शांत हो जाओ। बाबा कते शक्तिशाली है, हम बेटा के यास पायल छली बाबा ला। यहां त रुपचनमा कदा रह गेलै, रुपचन रे, रुपचन या आयल रे। तू कत रह गेले रे? आय उ थाल बाबा हमला आंख आंख दे थाबे थाल। ये मतारी का जो बड़ शक्तिशाली है। चुपचाप रह रे छरा, सार तार नहीं कर, बुझलक ने? कते शक्तिशाली बाबा है जानी छी, तुरंते बिला दीतो। My my था तो हथी दे हमला। सुनु हां कथी? ऐ छला के लके घरे जा, हम एना के खेत घूमते। कैला आउ चालू ना खेत जाय छी, यही मार जाय छी। आउ चल बेटा चल, जल्दी चल आब। हां तो जल्दी जाओ आबिए, जल्दी चल आब। पागल सब कहाँ के जो न, आब तो तू हमरा से हमर न कुछो नहीं बिगाड़ सकै छे। एहन मंत्र तंत्र हम जे प्राप्ति क लेलिया जे तोरा घर के तहस नहस क के धो देबो आब हम। अरे बा केना के लेबरी खन ले, एको गो सही छौ नहीं मारने। ये मर के मुंह बेसी कर देने, वो मर के मुंह कम कर देने है। यही दुआरे हम अपना छोरा के गली रे जे वो ये जो अब बैठ के काम करबे, ये लेबर से बढ़िया से काम न करिए तो ये सार न रहेल, ये अपने ताले रहे छै। आ भेलू ना, आ भेलू ना, एना बिगाड़ देलकू त आ फेनु जान लगा के फेनु काम करबो। हमरा कुछो न फुराइयो। देखो तो एम्हर के केना ओम्हर के केना, हम केना कथी करिए, एमे केना के पानी धरिए। साला ये हमर बेटे के कारण से हो, एगो काम नहीं धंधा पर ध्यान दिए। कथी वाला बाप घंटा भेलू बा, देखी त एना के करी करे तोरा ये देखी बा केना बिगाड़ ने हो। आ फेरू लेबर लगाबे आय हो तो हमला तती तही था थाल थबे थोड़ा दारू पीत त्यो एना था मारे थला तो एहन था मारे थला त बिदल लेबे तल त ने तू चलिए या से तू जान गेलिया, तू रहते त एना बिगाड़ दे। ये मर छौ मारी ओ मर छौ मारी है। तू ना ना बाव हम इधर नहीं थली दाल थली होत पीतल हॉस्पिटल के चलिया तनिया तला त दाल थली थू तबली है। कदी के खुशखबरी, कदी काल को डॉक्टर साहब से खुशखबरी है। तनिया के पेट में बउआ है। ये ये कन्या के पेट में बउआ है। ओ तहल ते दादा थे हफ्ता थी। हां दे अरे बनिया ते फल फूल थी आओ आ बलू। सुन बेटा सही कहल को डॉक्टर साहब, कन्या के जे कहल को फल फूल खाए के तो हमरा से ढौआ ल लिए कन्या लागी फल फूल आन दिए। एहन अवस्था में वास्तव में डॉक्टर साहब कहल को रेस्ट करे के तो जरूरी ही रेस्ट करता है। हाँ बाव तू हमला पैसा दिहा फेलो हमला माय थ मांदनी पले बुझला बाव, my थे तोनो मंदबे तो my देथे त तेना तोरा ल दिए, तोरा ल दे पाइल त त हमरा the दिया, हम थमान थम लाइव देबे तनिया ते रे। त तू मतारी से मंगबी कैला? मतारी से मांग के जरूरी न हो, जे भी पैसा के जरूरी पड़त 200 400 500 हमरा से मंगिया। आ दोसर बात ई बात मतारी के त कहलिए ना हम तेला त ये बतला। हां अपना थाउत के फोन क क त हता लिया ओदे तो तू हबे ने तो ओतरो धरे नहीं तो हाली हम तेतरो नहीं तो हाली अभी फर्स्ट में तोले तो हालिया था। साउसो के कह देली तू थाउत रहते तब न तो हबे। हां हां त से है तो अपना मत तनिया ते तेरे तो हमरा ताती देते दियो, हम तेले ताती देते ला तो ना जरूरी है ना है ते बुआ तब तो हां। आ खास करके तो अपना मतारी की बात के कानो कान भन की होबे के चाहिए। हां तो हम तो नहीं तो हबे हॉस्पिटलो से जाइए तो हिसाब से जाइए, हिसाब से आइए। आई टेम्पू वाला बल धल धल अभी तक थाल अस्थिर से तला जब मुत्ता मालबो। हां ठीक है पिता दल थली हम पूला बेटा। अब हमरा हंसी लागी लगे कि हमरो बेटा बाप बन गेलै। तू बाप बन गेला हम बाबा बन गेलियै। तैते दिन तैते दिन। हां बेटा हम बड़ खुश छियो। अब बन चलबे वाला एगो लाइव ले ले तू। आई में मां ते फलते ना आ अपना धिया पुता दे थी आब। आ धिया पुता के कथी एई में जे माछ उबलती ना जब खाए वाला होती तो सबसे पहले कनिया खतै। कनिया? हां कनिया, कनिया खतै तब न कनिया के ताकत लगतौ। ओ हो। आ दोसर बात बेटा आप जे तोरा हम बात कहली से कहली, अब तू बाप भ गेले एगो बच्चा के, आप तोरा बात नहीं कहबो, आप तू घर परिवार चलबे वाला भ गेले बेटा। या हां तो नहीं डटबो। नहीं डटबो। जो कनिया के देखी नहीं छियो। हां ओतरे निगरानी में रह पड़ते। हां ओकरे निगरानी में तोरा ड्यूटी भ गेला, ये मोर उमर जाबो न करी है। अब हमरो घर में खुशी के माहौल चल ले, घर में हमरा पोता आते, पोता में हम लागल रहबे, बेटा अपन काम धंधा में रहते, पुतोहु हमर काम धंधा में रहते। हे भगवान तोहर लाख लाख शुक्रिया हो जे हमरा घर में एगो वंश चले वाला एगो पठा देला एगो खिलौना, हम खेलतो रहब हमर वंशो चलते। आब कह आब सार जान के हम कत जाइए खोजे, कत जाइए खोजे। आब छोरा के त पठा देली घर। देखै छी ओछरा सब के उल्टाइयो पुलटाइयो नहीं देले है। आ कत गेली मर्दवा से नहीं जाए, भैंसी एखन तक गुंडा नहीं खैले, ओइ पोखरिए नहीं खुनवा में लागल रहे जे पोखरी कथी इनार खुन देते, भरि दिन रहिया वही में लटकल सब बाते। आ एगो गेट लगा के पड़ल है घर में, कथी होई नहीं होई थाहे पता न है। एको बाजे कहती गोगन मुँह एको बाजे या कनी अभी ओछरा भी नहीं अथिए करै छियै। आइए उ पोखरी खुनबै छी कि बाप के मोरी खुनबै छी? घर के काम धंधा छोड़ देने छी आ खाली ओइ जरे हमर ड्यूटी धैने। जे केकरा देखलिए मूड़ी पर पोखरी खुनबित? दिमाग नाम के चीज ना हो। ओ जे लगानी लगाबै छी, ओहिमे मछली पोसबै, 2 रुपया आमदनी होतै, घर में खैबो करबे, तऽ जे मन होइ छै सेहे बजैत रहै छै। हाँ हाँ, जहिया से जे अइलो सुंदरी पुतहुआ तहिया से खने पानी के फैक्ट्री खोल, तहिया मछली पालन खोल, तब गधा पालन खोलिए, तब बकरी पालन खोलिए। चुप ले, चुप बे। जब भी तब भी अब जो घर में हर हर खटखट हर हर खटखट, एते बढ़िया खुशी के माहौल से तोरा कनको पुतलिया। कथी के खुशी के माहौल? सब दिन त घर में रुई 8 बजर खसल। 8 बजर खसल है, तू ही जाने छी घर में खुशी के माहौल आबि गेल। हाँ, हाँ। अब कहबू त सीधा जाय जे तोहर बाप मतार जब मरलो फेर उत्सा। के दादी बा कथी? नहीं, नहीं कुछो। कथी? नहीं, नहीं, नहीं कुछो। आ देख ले, आ झूठ जे बजै छै हमरा ला, कथी बोल? नहीं, बजा गेलियै दोसरे बात। आ हम जे कोनो चीज बुझि गेलियौ ना तब घर में बुझि रख हम की करबै। तोरी देखी बात ई है, खुशी के बात एहि लागी है जे अपन कनिया है ने पुतहुआ से माय बने वाला है, आ तू दादी आ हम बाबा, एहि लागी खुशी के खबर है कि हर हर खटखट नहीं कर घर में। माय बने वाला है ई वही दुआरे बिछाना पकड़ ले है, ई बात तो हमरा मालूमे नहीं छल। त ये त ई बात हमरा केना नहीं कहलियै? यहाँ सब मिलकर सब तरे तरे गुल खिलाओ आ हमरा कोनो चीज के मालूम नहीं। दू दू तोरी के तू तो अल्टर सब सोच लेत रहै छै। ई कहता हमरा जे नहीं कहे के रहती त तोरा अभी केना कहितियौ? त खुशी के बात है ना, तोरा न कहबौ कोनो बात त केकरा हम कहबी? पड़ोसी के? हाँ, पूरा गांव हो तो ढोल पिटा गेला, घर में हमरा मालूमे नहीं। जे तू एते जोर से बजै छी से कानो कान सबके कहि देबी, केकरो न मालूम है। छोरा हमरा कहल गया, हम अहाँ के कहै छी। ठीके है। आ कनिया के कहि दियौ, कनिया के डॉक्टर साहब सही में कहलकै आराम करे के, ओहि दुआरे कनिया एगो गो भीड़ भाड़ वाला काम कनिका अपने अरे तो हम नौकर लेखा खटबै। त कनिके दिन के बात है ना, कनिके बौआ भऽ जेतै फेर कनिया करतै कि नहि करतै? हाँ हाँ हाँ, आबे ना करू ना, रसगद्दी लगा दू पुतहु के, अब 4 गो नौकर खटा दिया, मुहे में खाना पीना तब जतै। तोरा जन्म दे के तोहर महतारी पछताइत ए, रहत। चुप। कहू ई मजाके होइया हमरा जोरे तोरा जन्म तक। ए, जे से नहीं बाजू, छत्तर कापने छी से। अरे मुगी पेट से। चल। आब तो आरो मजा आयत। My, ये my, my, my ये। ए कथी भेलो? बिना मतलब के मुँह चियारने। My हो माँ के कहाँ कुछो कहै छे, कनिए नियाउ ना, हमरा बड़ कमजोरी जिका बुझाइया। कथी कमजोरी बुझाइ छो? त एना कर ना, मामा के फोन कर आ कह तो अपन करेजी निकाल के देतो आ वही के भुज भुज खइहा त ताकत बढ़तो देह में। ले, खो। ये माँ के एहन कथी कहि देली से अहाँ एना बजै छी एके बेरी? एहन हाल में हम छियै तैयो अहाँके झगड़े करऽ के सुझाइया? हम झगड़ा कैलियो का तोरा से? मारै छियो कि पीटै छियो? सहिए बात त कहै छियो। मामा के करेजी जे भुज भुज खैबा ना त ताकत बढ़तो, फल फूल में कोनो ताकत रहै? ये माँ, हमरा जे कुछो होए कुछो होतै हम अहाँके नहि कहू त हम पड़ोसी के सुनैये अपन दुख, ओहू में अहाँ झगड़े करब। बोलू हमरा नहि पूछ पाछ करै छै त सब चीज से त हमही गेली ना। है त जा ना, जकरा कह के मन छौ कह गे ना, हम तोरा कोनो रोकै छियो? एते चीज भेलो से हमरा त कहबे नहि कैला, एते दिन बीत गेलै तब अइला सुनाबे। ओ कहलको तोर ससुर बात करैया। ए my, तो पहिले हम अपने हो बुझबै बात के तब ने हम अहाँके कहितियै। हमहूँ डॉक्टर लग गेलियै, डॉक्टर कहलकै हाँ सही में है बौआ, तब ने बाबू के कहलकै गइया। हाँ हाँ हाँ, तू सब तो सब खेला खत्म कर ले जा, तब अभी जा बुढ़िया मौगी के कहे त कैला हमरा अभी सुनबा कोनो चीज। ठीक है माय, अहाँके जब बोलिए एहन है ना त हम अहाँ लग कोनो बात नहीं कहब, जेना होती तेना अकेले हम फुरा लेबी। हाँ जो ना ता सलाह आला कर, सलाहकार बनै लगा भाग जाय जैसा कि तरुआ छनका छनका के दियो खाए लागी खइए, मुंह बड़ चिकन लेखो ना ताऊ न तन तोरा देबो हम बांध के पिट पिटौ ना। हम केना करी घर में जिंदगी गुजारू, जहिया से घर में एलियै तहिया से 2 केना के घर में जन्म दिए। हमर साउस तो एक नंबर के रावण है, हमरा बच्चा के केना देखऽ चाहते। कोनो चीज के सुख नहीं पड़ली हमर घर में आबि कऽ। हमरा अपन मामा घर पर याद आवे। ई बुढ़िया झूठे पूछे के बाद लगा ली हमरा जोरे लड़बी। हमर बच्चा होती तो हमरा बच्चों के नहीं मारे पीटे। हम केना के घर में गुजारा करबै। लवी तेला ताने थी है तो की बात तेला ताने थी? अहाँके माय खाली हमरा जोरे झगड़ा करैया। ताती ताती ते दे माय ते हम कुछो नहीं कहली। हम काल कहली माय हमरा कमजोरी जगह बुझाई तो हमरा अंटे संटे बात सब सुनाबऽ लागल ग। एगो बात कहू तो हम अहाँके माय के कोनो बात नहीं कहू तो हम केकरा जाके कहबै? हम लोग माय तीन है ये तो लती अपना पुतोह ते दूध नहीं बुझी, एते बेर एते निर्दय तेना तऽ मन मान ही त्या नहीं दिलिए। थुनू ना अहाँ ते हम कहने थली ओतला तऽ हम मुँह नहीं लदाओ देखिए तू तो दहे थिए तहन तोतले बोली बदे। अहाँ ते दाँत तोहि देला ने फल फूल थाई ते लादी बढ़िया थलियत कला ले अहाँ ते हम लाब दे बाबू तो हम बात ते तो लिए। डॉक्टर कौन है? तो डॉक्टर के कहला से तो फले फूल खेला से होता है, प्यारे नहीं मिलते, सूखे चैन नहीं मिलते तो कथी करते आदमी रेस्ट कर का। अहाँ तैला टेंशन ली थी हम थी ने हाथे हम त हाथे प्यार तले थी ना हैं? अहाँ तो बहुते प्यार करी थी। हमरा एगो बात ला टेंशन रहे कि हमर बच्चा इस दुनिया में थी तो अहाँ के माय ओहि दिन आरो कोन नाटक करत। देखो अहाँ ओ दिन हम नहीं थोतू बुझलियै। अभी अहाँ थई सलहू हम अहाँ ते थई देखत आए थी आ ओतर बात छोड़ दियो उ तू तो तलो हमरा कोनो मतलब नहीं है। हम अहाँ के माँ के कुछो नहीं कहब आइ दिन से, जेना होते तेना चल दे, हम अपन जेना होते तेना चलब। तलो एहि घर में नहीं लहू तलू अहाँ अपना धन में तलू आराम तलू अहाँ आप टेंशन नहीं तलू हम फुलिया लेबै अहाँ तलू। केओ है तऽ ने बड़ी ध्यान से पूजा करऽ पड़तै, खाली केकरो नजर नहि पड़े। रे बा हो बा ई तो अनर्थ कर रहली मुर्गी। ई मुर्गी के हाथ में से खून। आब हमर पूजा सफल भऽ गेलै। आब हम जे सोचै छियै आ जे हो बा हो ई कोन काम के कहै छी सफल भऽ जती हो दादा। हो बा एकरा टोकियै। चनरपुर वाली ये चनरपुर वाली उठ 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 उठनपुर वाली कथी कथी रहली कथी कहबे कि नहीं कहबे तू हमरा डर लगैया तू एना सुनसान में जब घर के पिछाड़ी में जब पूजा पाठ करै छै भोरे भोरे चुपचाप कथी के पूजा करै छै आइए अहाँके मन कथी होइए हमरा नहीं बढ़िया बात सोचाइए जे हम गलत चीज के पूजा पाठ करै छी त घर के पिछाड़ी में कोई जे चुपे चापे पूजा पाठ करबी तो कोई उहे सोचतू ना तू कथी के करै छै कहले कि नहीं कहले ये अहाँके शायद नहीं हम था पता अहाँके जरूरी न हम लेकिन हम एगो औरत छी हमरा न हम जरूरी अरे बा कथी भेल कथी लागी करने छी अहाँ अहाँके इतने विश्वास छल जे हम गलत चीज के पूजा पाठ करबै ये हाँ हमरा तऽ उहे लगैत रहल लेकिन कोन देवता के पूजा रहली करी हम अपने सबके भलाई के लागे पूजा पाठ करे चलिए कट एक्शन भलाई अपने सबके लागी कि हमरा घर में कहाँ कोनो चीज है से तू भलाई के लागी पूजा पाठ ए घर में नहीं कुछो भेल अहाँके कोनो चीज के फिक्र आ चिंता न हब हम ताना सुनी छी तऽ हमरा चिंता होइए ने हम अहाँके कथी कहू एक बात तू कथी के ताना सुनै छै के तोरा ताना मारी छौ के नहीं ताना मारी वही रूपचनमा के चलते हम बच्चा नहीं ले ली यहाँ कली तो अखन सब आदमी हमरा बजनिया बजनिया कही अब वह कन्या बहुरिया के पेट में बच्चा है लेकिन हमरा अखन तक लो बच्चा नहीं भेल आ जिंदगी भर हम बाजिन के माथा पर ढेपा बोइ कम चलबै नहीं नहीं कानू नहीं कानू हमरा गलत चीज सोचा गेल छल की वही ये एगो बात कहू तऽ ओहि दिन जे अहाँके हम लऽ के गेल रही एगो बाबा लग हाँ उहे बाबा कहलकै जे घर के पछोरा में चोरा कऽ केहू नहीं देखे के चाही ओना के जे पूजा पाठ करबे न तऽ तोरा संतान के प्राप्ति होतौ अरे बात हम देख लेलियै नहीं कोनो बात घर वाला छली अहाँ ने तऽ नहीं ओते असर करतै आ ओना तऽ पूजो खत्म छली भऽ गेल लेकिन आइके बाद अहाँके था भए गेल लेकिन आइके बाद कहियो नहीं एना करब से हम कह देला नहीं केकरो कहबै एक्शन ले ले चल पूजा भेलू खत्म हाँ भऽ गेल चल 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 कतऽ चलि गेली माय कामो सब होने पड़ल है कथी करी हमही उठा दै छी ओछरा सिताई है माय गे बाबू माय गे माय बाबू my ये my दर्द ये my my कतऽ चल गेली दौड़ रे ओ बाबू माय एकरा घर दुआर जेना नहीं है रोड पर जाके सुइते ने रहै छै उठा दे कथी भेलौ गैस पर ले ओचरा उठावे चलिए से बस पर लेगा कि लोग के जेना आबै लिया जे देखी हमरा पेट लऽ के हम काम धंधा करै छी ये माय हम लोग के कैला देखे से कहू ता हम तो ओचरा उठावे अलिए तऽ हम गिर पड़लिए केकरो दुख तऽ बुझियौ हर हमेशा एके रंग के बोली बोलैत रहै छी तऽ दू रंग के बोली तू ही बोल हमरा एके रंग के आबैया बाजा माय कनि हाथ धुना ये नहीं होए उठा कि कते नखरा कटनी छे तू जहिया से बच्चा भेलै तहिया से तऽ यारो तोहर नखरा बढ़ि गेल हो ये माय एगो बात हम कहू अहाँ अहाँ माय नहि बनै छी ओहि दुआरे हे करे जा तऽ पत्ता लाबा हे बेसी बाज नहीं नहीं तो नहिरा से देबो जो ना नहिरा चल ना जो नहिरा चल ना जो मामा तो रहियो अथी कर त अखन कतऽ मरि गेल हो उठ ई उठा दै छी एकरा उठ ना आ भेल न खाइ खाइ छै तऽ कतऽ धरे अबै छै कानून ताकत नहि जा घरमे। अहाँ कहै छी उठि के काम नहि करे होय, कथी हमरा आनि के दै छी खाय लागी से हमरा देह में ताकत रहतै? निमन निमन सामान लोग खाइ एहन अवस्था में, हमरा कुछो नसीब नहीं है तो कमजोरी नहीं हो पाई, गिरबे पड़बे नहीं। तो हम तोरा कहने नहीं रहियो जब मामा के फोन करा कह करेजी भेजे के लागी, तो तू अपने नहीं सुने छा। हम तो कहै छियो अखनो मामा के बजाबा करेजी बुझा बुझा खा जोइ जैसा। ये my कनको तो हमार दुख बुझ, 24 घंटा निदर्दी जिका रहे छी बजत खाली। बाप रे बा, निदर्दी लेखा बजे से तेना तू कते सुपुत्र रहे। मरबो नहीं करी सौतीन के बेटी से न जाए केहनो क क एकरा मारि देबऽ के के भगवान जेकरा लऽ जे जती न तब नीक रहतै। अब बच्चा लेकिन सही सलामत रहे तब बढ़िया रहतै। हम कथी करबै आ नहि करबै, एकरा तऽ तड़पा तड़पा कऽ मारबै तब बुझतै भाव। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। बाप हैं, बाप गचुन्नी के सिखाल विद्या के गलत प्रयोग। हे भप्पू, हे भगवान, ई की भऽ गेलै? ई अनर्थ कऽ देलकै हमर चेला। हमर चेला गचुन्नी के लेल विद्या के गलत प्रयोग कऽ देलकै। ई महिला केकरो जीवन लऽ लेतै। हे भगवान, एहन पाप नहि होय देबै, हम नहि होय देबै। भगवान, भगवान, तू तऽ जानै छह कि तोहर देल विद्या के गचुन्नी कहियो गलत प्रयोग नहि केलकी आ नहि होय देलकी। हम अपन चेलो के गलत प्रयोग नहीं कर देबै, नहीं होय देबै। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओ बाबा, ओ my God, ओ बाबा, ओ बाबा, ओ my God, मर गेली गे। लवली, लवली, कति बेल थोला, कति बेल बाबू हो, कति बेल लवली, लवली कति बेल? हमरा नहीं बुझाया, हम जियो बाबू, हमरा केना ने केना हम मर जाब आब ये। दे दे दे, अहाँ तो ठीक तो पा देथी तो तू नु हाथ हाथे थुरु थुरु धलिया लाथू, धलिया लाथू तो पेट में दुखाइया। केना ने केना ये वाह, ये बुझाई नहीं, हम जियो ये। लेकिन लवली आते ला ये ना पा देथी आते मर देबे तो हमरा ई दुनिया में तेल होती है तो आते हम तो तू नहीं होई दे तो ना थुरु ना दम धनु ना, दम धनु ना तो तू नहीं हुआ था आते है मगर तो ती बदली बाबू तेरे गाले बदल ये ये कुछ करो नहीं। सुनो, हम दासी मार के हालात तो अब तले हाथ तले आराम रहो है थी तो जाती मार के हालात तो लाबे थी। नहीं, हमरा छोड़ के कतौ नहीं जा, हम मर जाब, हम मर जाब। आते तो तू नहीं होई दे बाबू, आते तो ले लो, आते आते नहीं बाद में हमरा तले बाबू ये ना तलु आ आ हमरा दे तलु आते आओ, आते आओ, आ धल में तलु तलु बढ़िया दिखाऊ पत्रु तो। हमरो घरमे कनियाके लऽ के छौड़ा रहै छै टेंशनेमे। आ पहली पहली बेर है हमरो घरमे खुशहाली के जे है से पूरे ठिकाना नहीं है। ऊपर वाला सब नीके करते। है असगरुआ, तोहर नाम असगरुए हौ ने? कैला से एना कैला तू तक जाहो। रूपचन के बाप तू ही छी ने? नहीं हो, रूपचन के बाप हम नहीं छियै, हमरे बाप ही रूपचन। कथी ला मारल को पिटल को तोरा से? है बालक, जे पूछी छी से जवाब देना। हाँ तो हम से बात कहै छियो कि ओना तू कैला अगरा के बजे जाहो बाबा छाता जाबा गावे गाँव घूमे कि हमरा लगे घंटा बजेबा। है असगरुआ, तू एन्नी उन्नी के बाबा नहीं बुझे, हमरा पूरा चीज जानी छी तोरा घर के बारे में। तू केकर बेटा छे, केकर पोता छे, कथी खाइ छे, रात में कथी खैबे, सब बात जानी छी हम। सब चीज जानै छो? आय एते बड़का ज्ञान छै तऽ गलिए कुचिया कथी लागी घंटा लागी घूमै छै? जा न कोट पैंट पेला नहीं उघारे छै घूमै छै। सब जान जानै छो? आब रात में कथी खबै हम, कथी खबै आ रात में कथी खैली हम? हाँ कहा तक इनका मर दे नहीं तो। अरे असगरुआ, रात में तू रोटी चटनी खैले, दिन में तू बथुआ के साग आ भात खैले। हो बाबा। है तो अभी तक झाड़ा फिर न होने छे। हो बा हमर देव तो तू तू यंत्र या में तू सब चीज बुझ गेल हो। हाँ सही बात। आ भोर में खाली बथुआ के साग खाली में चटनी आ रोटी रही खाने, आ सही में अभी तक झाड़ा न फिर लिया, केना बुझ गेल हो? तू जे हमरा कहले है गलिए कुछ एक घंटा ला घूमी छा। बाबा हो गलती भऽ गेल। घंटा लागी नहीं तोरा लागी हम तोरा ना ले हाँ लियो। गलती भऽ गेली बाबा, बुझ गेली तू बहुत अंतर्यामी छा, तू तो सारा बात कहि देल हो। हमर दे नहीं तर कहा ना बाबा, कहा ना कोन काम से आयल हमरा ला? आब नहीं ले तू सही मार्ग पर, तोरा बुझल हौ तोरा पुतोहु के साथ की भ रहल है से? हाँ हो बाबा हो, तू तो सही बात कहलो हो। हमरा पुतोहु के पेट में है बच्चा। आयो बाबा ताहिमे संकट के कोन बात हुई? तो सब आइ माइ के होइ छै, हमरो पुतहुआ के है, ताहिमे संकट कतऽ से चलि एलै हो? संकट एक कतेक बड़का संकट हौ से तोरा बुझल हौ? तोरा घर में तोरे घर के आदमी फेरी कैने। आँय हमरा हो मत, हम चारे परिवार छी, हम छी, हमर बेटा है आ पुतहु आ हमर परिवार। तो वही चारि गो में से खेला एगो करी छौ। हो वाह, के केहन खेला खोल के कहा ना बाबा तू, हमरा तऽ सनसन पर आनू अथी होइया, तू कहा ना केहन खेला? सब बात रस्ते पैरे नहीं होइ छै बालक। तऽ होटल में चलबा? आय फाजिल बात नहीं कर, अभी के अभी जल्दी चल तो अपन घर के दुहार हमरा देखा। तोरा की बुझल हौ तोहर पुतोहु अभी कते संकट में हौ, चल देखाबै छी तोरा, छटपटा रहल हौ, जल्दी चल, देर नहीं कर, मतलब तोहर पुतोहु हाथ से बेहाथ भ जतौ। बाबा हम अपना पुतोहु के नहीं खोज चाहे छी, चला जल्दी चला, आगा आई जाके बढ़। चला ना बाबा। ये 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 जुलुम भ गेलै ये। सुनो बगल कथी बगल? ये कनिया मौगी मरि गेलै ये। बाउ ये चरपटाइते चरपटाइते मरि गेल। है तू जे मर से बाज जकरा मर जाते ठीक है चल। सच कहै छी, हमरा आँखि के सामने में मरलै ये। भोर में ठीक है चली कनिया बाबा। ये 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 हमरा तो डर लग गया, एना करू ना एम्बुलेंस बजाओ ना, एम्बुलेंस में देखै छी। एम्बुलेंस बजबे पड़तै, एम्बुलेंस बजबे पड़तै बाबा। कनिया मौगी मरि गेलै तऽ मरि गेलै, हम मर बच्चा जा कहीं हम जिंदा मर गेलै। हमर पुतोहु तू गुमसुम छा, तोरा कुतो रे बजाइ जो। ये ये कथी ओकरा चक्कर में पड़ल छियै? एना करू ना, रूपचंद माँ के बहुत मरि गेलै, एना करू बच्चा कहूँ जिंदा होतै, चलू हॉस्पिटल ले जाइ छी आ बच्चा के पेट मौगी के पेट फाड़ि के बच्चा निकालि लेबै। भगवान के तू कथी बजै छे? जब मदारी मरि गेल त बच्चा के बच्चे के कब बच्चा अब कथी होत के? अब त हमरा कुछ नहीं उपाय हो दादा, आब अब केकरा कुछो नहीं होले, केकरा फोन लगाऊ हम? अरे असगरवा, हैं? फोन धर, फोन धर, तोरा की पता है हम सब बात बुझि गेल छी। ए तू कटहर बुझी जा, ओ हमर आदमी के लाश पर ले चलू ना। चुप रह बाबा, ऐ, तू सब चीज जानै छो। आई महिला के कही तक साइड रहते। ऐ हमर परिवार है, कोई नहीं, ओ घर के गार्जियन है हमरा। ओकरा कही साइड रहते। किनके साइड रह, तोरा किनके काम साइड कराबे के हो कि ना ना नहीं? कराबे के, किनके साइड रह, साइड रह। हां बाबा साइड भ गेली। हमरा पाछा पाछा आ। तोरा पाछा पाछा ओए रह तू। ए अरे रे बनैले ई बाबा। अच्छा चल तू की जनबे, हमरा जे करे के चली त हम त कर देलियै, मौगी तऽ मरि गेलै। आब तोरा बुते कुछो नहीं हुआ बोला ले, हम ओहि जे ठाढ़ छियै। नहीं तू डाली नहीं तो लात दे थाई तेली त तंता तंता मोते मोतले देली। हम तोला हाथ तो नहीं थे बाबा, हमला दीवा दे दे में तू रुक जा रे रे रे, रुक जा। अरे अरे बाबा याले बाबा बाबू हमर दुनिया दुनिया अरे तू हटी ना, हटी ना, हटी ना, उठना उठना बाबा ले बाबा बाबा हटना हटना हट वैसे से हटना हटना। हां कुछ ना भेलिए, देखो ना मर गेलै, कछु कुछ ना भेलिए। बाबा हमर बहू एते दाते। अरे चुप है ना, केकरा है साथ को बहू? ए चुप, तू हट। हमर एते दाबो चुप ना। ओम साहब की साहब चल। दादी बाबा ए चुप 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 चुप। हाँ स्वर्ग के देवता ओम जय स्वाहा ओम स्वाहा। बाबा ते हाथ में तो तू नहीं है। भीम क्लीम चामुंडाए बिच स्वाहा। ओम भीम क्लीम चामुंडाए बिच स्वाहा। आई तिल मिलो बे बाबा। रे बा हां आए बालक उठ। रे रे कनिया के माथा पर धरते पहली साड़ी उठबी ना, उठबी ना। हमर दलिया लवली जाओ बाबा जाओ, साक्षात देवता छ तू हो। रे रे गोर लागने रे, पहने गोर लागने रे बाबा ते नहीं दाओ। ए ये बर लाख रे गोर बाबा दादी दुनिया से चल गेल चला बाबे लाल को हा निकती आ निकती। तू आ तो छोड़ दे ना, लिख पड़े प्रणाम करबो ना, आशीर्वाद लेना बाबा। हो हो निक से हमरा पुतहु के आशीर्वाद देलहो कि न देलहो? अरे आशीर्वाद दिया तैली वो केना नहीं देबे आशीर्वाद? बाबा हम अहाँके बहुते बहुते धन्यवाद करै छी, अहाँ आबि कऽ हमर जान बचा देली, नहीं तऽ हमरा नहीं चल कनको विश्वास के आइ हम जिंदा रहती। तो तू जो हाथ टेंशन नहीं लू बाबा, तो तो हाथ आयल है। ऐ तोरा जे आशीर्वाद दिए के रहलियो से आशीर्वाद हम the देलियो। जो घर में जो आराम कर बाबा, आप तो आराम तू नहीं होते। कर। ऐ कालो नहीं कुछ बिगाड़ सकते। लजाई ना, लजाई ना, लजाई ना, दे हो बाबा लजाई ना बाबा। ऐ असगरवा हाँ। कोई नहीं आय नहीं तोरा पिछाड़ी पिछाड़ी नहीं। हां तोरा से हमरा कोनो बात बतियाए के है। बाबा कोनो चीज लेबे के त है बालक जतबे कहै छियौ ओतबे सुन। चला ना, चला ना, चला ना। कथी कथी करी है बाबाजी, दूर कुछ कर तोरो भी तो कुछो न होतो। अहाँ कतऽ ससुराल जाइ छियै? अरे बा कथी भेलै कनिया मौगी के? कनिया एकदम ठीक भऽ गेलै। गेलियै टेंटना के उठि गेली सुत, बाबा कहल कि आराम, बाबा जिया देलकै। जी गेलै? जी गेलै। गे माय गे माय, मरल आदमी जी गेलै ये। तऽ तोरा ऐ हाँ। जो घरे तो जो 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 जे जे कहै छौ बाबा से से जो। तोरा पुते दाल नहीं गला वाला है। साफे न तऽ साग तऽ गलबे न करियै। कनिया मौगी जी गेलै, कोन राक्षस नहीं से नहीं जान, कते बड़का तंत्र मंत्र छलै भिरैने, लेकिन मौगी जी गेलै। सब ई खेली बाबाजी अथी केलकै। आब हमरा बुझाइया दोसर उपाय करऽ पड़तै, लेकिन जान तऽ लऽ कऽ रहबै हम। टेम्पू वाला के कहल दिया बाबू, बाबू तने धाना धदरा दऽ लेलती है। साल में बड़ बदमाश छै। दंदा है, दंदा है, तनी बच के चल। के था के था था हो हो ताता के था ता तू तब हो। ए चुप। हम कोनो गलती नहीं देलिया। हम हमारा तनिया ते बहुत प्रॉब्लम है तो पेट में बता है। जा देली हॉस्पिटल हमारा पाए ताई नहीं हो दियो पाए थे दियो था ता भो चुप बच्चा भऽ गेलै। और तोरा तो तब के तथी ताही है तू हट। हमरा एकर जान चाही। बाबा तोहर जान लेबौ। बाबा तोरा अब एते ता बौआ बाबा अब आओ तोर ला दे दियो। हमरा जाय दो, हमर बच्चा के छोड़ दिया, हमरा जाय दो ना। तोरा कतऽ जाय देबौ? तोरा जाय देबौ ऊपर ऊपर देबे तो ऊपर। ए हमें बात भी रहा तभी पैसा लेबा हम अपना बाबू देता है पैसा दे देता हो। ए चलो सर एक तो साइकिल वाला एहन है जेना फ्रीए में पाइ रहे कहत। देखो तो दुनू कतारी अभी कनिको दूर चढ़ लिया आ दुनू कतारी पैदल घूमै छै। एक तो टेम्पो वाला सर हमरा भोरे भोरे बहनी खराब कर देलक। की हल्ला करी ओ महक तो पाओ कहै छी दौड़े ना हो। लोग सब दौड़े ना। ए, गोर लागे छै। ओ, बचावा। चल आ तोरा काट के डाल। गोर लागे छै। गोर लागे छै। बाबू बाबू सर मार दियो मार दियो। सर आया भाग ले बेटा। सर नहीं सर नहीं नहीं तू मार दे केकरा। बाबू छोड़ दो। कनिया कैसे डाली सब रे कैसे डाली? हमने तीन ले बाऊ एले अथी दिया अदाली में तेले ले थाल था। चल घर चल सुनसान जगह में तू अभी जा हमरा फोन करे के चाही ना। हम तो ले लुआ दने नहीं देबे दूर पैल देते। चल चल कनिया के लग चल चलू। ये क्या सब चले है? खोलू न तलू न दान बचे त लाठू पाई। आओ आओ सब फूल होते my दे दे my. कथी भेलौ? केना चिचिया छै आबिते? दे my they they दे ती ते यो हमला अलतियो दुनु पलानी त तौली में गुंदा थाल ढेर लेने भाग तो बाबू ते ले थाकी लथ बाबू दी जाओ मार दे दियो दुंदा और थबे भाई देली यो हमरा तो गुंडा? हो बा दुंदा। हमरा कहै छली जान लियो के। ठीक छै ना तू? हम बड़ निमन छी बाबू, निमन टाइम पर चलि एलियै। तू कते बड़का पागल छै, मेन रोड छोड़ के तू ई चौरियानी रास्ता कथी करऽ गेलियै रे? दे my दे बाबू ते हॉस्पिटले में भऽ जाल छलै अतो वाला ते धऽ देला। हाँ। तब वो हम पेलिया रास्ता एलियो आ बाबू थाकिल था। त के सब छलै गुंडा? दुंदा के दे जाने एगो बनभूत का एगो बनभूत का दुंदा एगो पतले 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 पतले। हां हे हम कह दै छियौ तू सब चौरियानी रास्ता ले अखन की होय है नशा भांग जे खाइ है आ ढौआ जे घटी ही ना ओहि लागी आदमी सबके छीन चोर करी है कोढ़ीबा सब सोना चानी छीन दे लेतौ। धौआ नहीं माने छलै तै छलै तोरा तनिया ते हम दान लेबो एता दान ले देबे दे। रे जान ली तो तोरा दुनू के तब ने ई सब छीनतियौ। जा ने यार गहना लटका के। सही बात कही देखियो आब अहाँ दे दिना हॉस्पिटल जाब ने ई दहना लगा त नहीं जाब हम ओते दहने पते ले ली गई। त कथी पाती रे दुश्मनी के तोरा जोरे जे मारते एकरा जा घर में लका। चलू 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 थोलू दान बते त लाठी पाइ चलू। कोरहिनिया फेरो बचि गेलै। कते मेहनत से दूगो गुंडा उपाय केने छलियै। कोरहिबा सब लेलकै एक आदमी 10-10 हजार रुपैआ 20 हजार तऽ पानिमे हमर चलि गेल। ई न मर्दबा ही जे बीच के रास्ता बने है मर्दबा जे नहीं जीती तखन तऽ काम खलास भऽ जेतै। आब हमरा बुझाइए दोसरे उपाय लगबऽ पड़तै। एहि मौगी पर तऽ कोनो उपाये नहि सेट करै है लेकिन हम तऽ हार नहि मानबै, हम कोशिशेमे रहबै जारी। सुन रे आ देख छौड़ा सब बेसी हमरा ले नितरो नहि से हम कहि देलियो कामे नहि कैले छी तऽ कथीके पाइ जिहो 5000 रुपया एडवांस दऽ देने छी ने हम तऽ उहो लऽ लेबो कथी नहीं नहीं हम तोरा कोन काम लागी देने रही पैसा आदमी के जान से मारे लागी नहीं आदमी घर में केना पुगलै कोरहीबा सब कथी बुझी छै रे कोरहीबा जे आ काम करबे ने करबे पैसा ठेक लेबै मौगी के आ मौगी हमरा कुछो नहीं करत ए चुटकी में बिला देबो हमरा से डरो कथी तो हम तोरा कोनो फोन करब इहे बात हम कहि देलियो आइ के बाद जे ई बात सब जे केकरो लग हम सुनलियो आ तू केकरो कहलही तऽ हम की करबो आ नहि करबो तू था नहि पेबे ले रख रख फोन या अइया छी केकरा से बतियाइत रहलियै नहि माय छलै हम घरे रहली खोजी कहू ना ये की कहू बड़ बड़का बात है कि डॉक्टर लग गेल छलियै बुझलियै डॉक्टर कथी कहै छै जे बच्चा उल्टा भऽ गेल है बच्चा उल्टा भऽ गेल है तब केना होती है डॉक्टर कथी कहलक तब डॉक्टर कहलकै या जे बच्चा आ महतारीमे से कोनो एके आदमी बचतै है कोनो विधि कनियाके बचाबे पड़तै हमरा पुतहुआके बचाबे पड़तै गई नहीं नहीं एना नहीं होत बच्चा के बचाओ बच्चा जरूरी है ये गे? कन्या मुगी नहीं जरूरी चुप केहन छै तू मतारी बचतै तऽ बच्चा फेनु हो जेतै बच्चा के बचा के तू की करबे ओहन सुंदर पुतहु हमरा होइत ओहन ये पुतहु बच्चा रहते तो मौगी हजारों मिली है खबरदार खबरदार जे कहि दू के केहन अब सगुन छै हमरा पुतहु के बारे में तू कथी ये बजै छै यहाँ बात बुझू ना बच्चा है बच्चा जी जाते वही लोग हम वहाँ पूरा जिंदगी बिता लेबै बात तू हमर सुन तोहर बात हम नहीं सुनबे बच्चा के लगे हम जिंदगी बिताब कि पुतहुआ के लगे हम जिंदगी अथी करब मौगी हजारों चले तो नहीं सुनै छियै बच्चा हजारों चलतै माय जे जिंदा रहतै तऽ बच्चा हजारों चलतै तऽ माय ने जिंदा रहतै बच्चा के कोन काम के बच्चा जे जनमो लेतै बच्चा जे बैठो देतै ओहि बच्चा के पोषण पालन के करतै हम नहीं छियै तू तोरा बुते कुछो न होतौ जे मन होइए सेहे बजैत रहैए हाँ हम तऽ जे मन होइ से बजै छी एक तऽ एते पूजा पाठ करला के बाद हमरा भगवान ने बच्चा के मुंह देख दिया तू जे एना कनै छै कथी उ कनिया तोरा बच्चा दऽ देतौ पोसबाल के बड़का भऽ जैती तऽ आँय? हाँ। कनिया के भी ओहन हालत है तऽ कनिया के बचाबे के बारे में नहीं सोच लेकिन तू बच्चा पेटे में है बच्चा उल्टा है तो तू बच्चा के बचाबे के सोचै छै बच्चा के बचावे के केना नहीं सोचू दादी हो अभी ना आ दादी आ जे माय भेलै बच्चा जे बगैर माय बिना जे रह सकतै हम नहीं जी हम नहीं पोषण कहि पालन दे तू मौकी जे मन होइ छै से नहीं बोल कोनो भी हालत में अपना पुतहु के बचाबी तऽ बचाबै ठीक है जाओ जे मन होय से करूँगा हाँ, तो तोरो जे मन होइ से कर।